पोता मर्दा पर हम नहीं रहबै, हरगिज नहीं रहबै का। आँय? अरे कथी भेलो गे, भागल जाइ छी गे? कथी भेलै हमरा, कथी भेलै हमरा? जे दुख होइया से हम ही बुझै छी, हम ही बुझै छी का। आँय? हे मगिया, टेंशन नहीं ले तू, बोली टेंशन नहीं ले। कथी के टेंशन, कथी के पेंशन? आँय? हमर माय बाबू एते रुपैआ पैसा खर्चा कऽ कऽ हमरा बियाह शादी कऽ देलक जे से सर हम सुख करब, आ से हमरा दुखे पड़ल है। से संगे कोनो सुख हमरा नहीं भेटै है। हम ई शौक से दी दुख लेने छियै, अब आँय? बता त शौक शौक से से ई दुख। बाप पोता रीमा कहीं के, आय बाप पोता रीमा। देखी देखी, बगा के पोता कहै छी गे, आर बढ़ि गेलै तब ने तू कहै छी बगा के पोता के। तऽ हम आब तू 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 हमरा नहीं सोहाय छै, हम दोसरा से कऽ लेब। आहा, अपन नहीं। पहिले कहते रह दोसर से खोज रह तोरा। तोरा पर हम नहीं रहबौ तऽ नहीं रहबौ। ओए भगवान के नीक नहीं हेतै। बाप बाप टुरमा कहीं के, हमरे कहाँ दुख कतऽ दे देलक, हमरे दुख दे देलक। कहाँ कतऽ से जे ई समतोला बढ़ा लेला हम वहाँ पोता। आ, हम जान के बढ़लिए गे, हम जान के बढ़लिए, हमरा शौक है कि बढ़ा लिए। एकाएकी केना भऽ गेलौ, बाप केना रे। भऽ गेलौ एकाएकी? आँय? हम की जाने क्या कि फूल गेलै। बाप रे बाप, यहवा कहीं के। के नहीं जो ने अगर गरम पानी दे के केस ससारते हमरा। हाँ। मलहम के लगा दे फूलते। लगवा ली है अपना अथी से, लगवा ली है तू अपना अथी से। हाँ। गे अगर तू हमर जान चाहिए, तू हमर प्राण चाहिए। हाँ, पोता कहीं के। आँय? रे हम ई जान के जपाल माथा पर हम धोब रे, हम धोब। हाँ? हमें की करिए गे? आ, हम चाहत रहिए कि हमरा फूल जाए। बाप रे बाप रे बाप। बाप। ई बाप पोता मर्दवा के यहाँ रे एतेगो भऽ गेल है का। हमरा दुख है पड़ल। आँय? हमरा दुख है पड़ल। आँय? गे मन होइया बढ़िया। पोखरी में जाकर डूब के मर जाइ छी, पोखरी में जाकर। गे आँय? तू मरबी तऽ हमहूँ मर जेबौ, आ तोरा बिना हम नहीं रहबौ गे। जो ना बाप पोता, जो ना पोखरी में डूब के मर गेल ना। मर गेल ना पोखरी में डूब के। बाप रे बाप। बाप रे बा, दा दा रे। आँय? गे टेंशन नहीं ले, रुपया कम अबै ना तो हॉस्पिटल जाके ऑपरेशन करवा लेबै। बोली अपना बाप के किया नहीं कहै छी, किया नहीं कहै छी जे पाइ करी हमरा देत, हम ऑपरेशन कराबो ओकरा हाइड्रोसिन के। आँय? हम तऽ कहै छियै ने गे, एगो दूगो रुपया छै तऽ 1.5 लाख रुपया मांगे है डॉक्टर साहब, 1.5 लाख। 3 साल से बाप पोता तोरा कहैत आबै छियौ, लेकिन न तू ऑपरेशन कराबै छै न एहिमे के पानी तू बहबबै छै। ए, आँय? गे पैसा रहते तब ने, आ क्यों ना तऽ जाइयो फ्री में ऑपरेशन कर दे है। हम तोरा पर नहीं रहबौ, हम नहीं रहबौ तऽ नहीं रहबौ, हम दोसरा से करब। ए एना नहीं कह, अगे हम तऽ बिलट जेबै गे। दोसरा मौगी तू कऽ लिहे, कऽ लिहे दोसरा मौगी। गे, गे। बाप अगे पोता के दवाई कहीं के। पट्टी करत हमर गे? आ भऽ गया, हमर ई बालंग रहब, हमर ई बालंग किन्नो नहीं रहब, नहीं रहब तऽ नहीं रहब। ए, जाइ छी। टेंशन नहीं ले, दवाई गोटी खा के बोली हम सटका लेबै, तू हमरा छोड़ के कतौ नहीं जाइ दिया। छी अपना माय के कहबै, अपना भाई के कहबै, हो भैया हमरा दोसरा से कऽ दऽ, हमर ई बा मर्दा अपन नहीं रहबै। ए, तोरा गोर लागै छियौ गे। देखी रे बाप पोता, गोर लाग चाहे दाढ़ी पकड़, लेकिन हम सुने वाली बेटी नहीं छियौ, नहीं छियौ। बता आगे तू चल जेबी तऽ हमरा दुख के पार करतै? दुख? हाँ। ई सरवा कहाँ कतऽ जाकऽ तू दे अथी करवा लेले हन? आँय? बाप रे फुलवा बाप। लेले हन, तू हमरा कहै छह दुख में झेल ले। हमर गौआ सब जे न करे, हमर टोला मोहल्ला के आदमी जे न करे। आ बाप रे बौआ, नारियल के पान पी ना, और नारियल के पान पियत पियत हमर आर फूल गया। आर जी लब लब तोरा ना करै हौ? आँय? सपना और नहीं जी जे लब लब कहै छलै नारियल के पानी हम पियब, नारियल के पानी हम पियब, तऽ पी। हैं, आ फुला यारो, आर फुला। गए हम वाह, सोचलिए कि हमर फूल जते ते, आ तोहर ना फूलल हौ, तोहर भरि ना गाँव फूलल के, हौ। भरि गाँव के हमरा सहेली सब हमरा जे है आँय दूर छी दूर छी करै है, हे ढोरिया कुमारी, हे ढोरिया कुमारी, केहन स्याह भऽ गेल अहाँके यहाँ रीबा स्याह। आँय इएह गो के समतोल केने है, हमरा शरम से जे मुँह झुकि जाइ है, शरम से। अगे हम अपने हमरा शरम आइया, टोला मोहल्ला देखै छी तऽ सब हमरा देख के हंसैत रहैया कि कछुआ के देखिए आर कते भए गेलै, आ, बुढ़वा के आरी कते देखी छोड़ा के कते अरकोच भए गेलै। हाँ, एकटा झोरा सिया के झोरा में धऽ लिअ समतोला। हाँ, हाँ। धऽ लिअ तू झोरा। गए, बाप रे, आती है धोइत कि रह तू। जैसे बियाह कऽ देलियै ढोरिया दाई के तो देखै छियै आ फोन तो नहि ओते करै छै, राते रहियै फोन के देखे भौजी रखू ना बादे बात करो। हमे माय छियै से तऽ हमरा लए कोइ बेर फोने नहि करै छै जे मायके की भेलै, आबैत कला कानै छल माय ओते। आ तैमे कहै कि नाइन टाके मर्दाबा से कह देले त हम रहबे नहीं करबो। कहीं रहबे ना करबै। आ देखियो। ना ना सुन ना दाइ गे। यदि कनिया कहुना के दाइ बैस जाए। सही बात है, जाय दियौ, नहीं घर फोन हाँ। तोन करै छै त की भ गेलै? अपना घर में छै। हाँ, हाँ। अपना घर में छै, अपना घर वाला लग छै। ओनते हिलल मिलल रहे भगवान करो। हाँ। ओनते दाइ हमर भगवान हिलल करो मिलल। ये बैस जाओ, एकटा धिया पुता भए जाओ। हाँ। हमरा टेंशन हटि जाओ। सही बात है, सही बात हम तऽ कहै छी। कहियो तीनटा बाजार गिरा ल कहियो बियाह में रहबे न कर, कहीं नहीं रहबो। हाँ उ त कहै कि नहीं रहबै, लेकिन कते लोग समझलकै बुझलकै, देखलियै पूरा नहीं और एक बगल भर रहे कर कुटुम आ उ अकेले एक बगल रहे। कहीं नहीं रहबो एकरा तर में। आ से देखी हौसले के बेटी घर बसे छै। हाँ होइ छै, हौसले जकरा बेटी। शुरू में नहीं बनल ना ओकरा बाद में खूब बनै छै दुनू प्राणी में। सुख होइत हेतै घर में सब हाँ, चीज। आ उ मर्दाबा जो भुटबा सेहो बड़ तेज है, कूद कूद के कूद कूद के कोनो चीज कह देतै त ला ओकरो देतै त बियाह करैत है हेतै। नहीं छलै। हाँ। आ एहन सुंदर ढोरनी बेटी हमरा पूरा पैर लगलै। हाँ, हाँ। बहुरिया तऽ उ केना फोन करतै? सही बात कहै छियै। सुख छै तब ने फोन करै। कहै ढोर उ कथी कहै छै ढोरिया दाइ के सैं की भुटबा ए भौजी काने दियौ ना, हियाँ ना कनै छै, हुँ अहाँके ननद के काने नहीं देब कनिको, हियाँ ना कनै छै, हियाँ ना टेंशन करै छै। हाँ आ उ मेहमान लेकिन बतियौतै फोन से, भौजी केना छी नहीं छी छी, रातिमे ढोरिया दाइ नहीं बतियौलै आ उ मेहमान लेलकै तऽ बतियौलै कि भौजी ठीक है, की खैलियै, माय ठीक है? हम कहलियै हँ माय तऽ सुति रहल, तऽ कहतै कि माय से बात करा दे, हम कहलियै सुति रहल माय, काल्हि बात करब। एकटा बात कहबक कनिया? कहू ना। सब चीज के व्यवस्था पूरा छलै, धनिक छै। ढोरनी गेलै देखलकै ना तर ऊपर भए गेलै, मन खुशी ओहि पर भए नहीं रहै छै, अथी फोन करे कि उ जे छलै भुटबा से धनिक मनिक रहलै आ ओकरा लोक पूछै नहीं छलै। कोइ पूछै नहीं छलै। आ कहबै छै एकरा दुख देबै तऽ भागि जायत ढोरनी, बो भागि जायत, ओहि ना बो सोचैत हैत होतै ना कि ओकरा तऽ भइए जाता, हमरा तऽ होइत नहीं। हाँ। ताहि दुआरे ओकरा होतै बढ़िआँ से पजिया। भगवान करो कोना के हमर बेटी ओकरा घर में बैस जाओ, एकटा धिया पुता भए जाओ, हमर कपार पर टेंशने दूर भऽ जेतै माय, सब कुछ ठीक छै, भगवान कर रहतै तऽ सब कुछ होतै। माय अभी ना मिले, देखियो देखियो। ये my गे my. ये घरिया दाइ, घरिया दाइ, ये की भेलियै? देखियो देखियो अभी नाम लेलियै हम दुनू सासु। की भेलो कने तोरे नाम बैठ। ये हमारा बहुते विपतिया पड़लौ माथा पर, आ केना केना कह हम झेलै छी कना आये। की भेलो? भाऊजी। देखियो तब की देखियो भेलो? की भेलो? सास मरि गेल। ये दाइ दाइ चुप ना, कैला अहाँ कनै छी? गे मैं गे मैं। गे बेटी गे बेटी की भेलो? गे केहन भऽ गेल दर्दी बेदर्दी गे? फोनो ने करे चली गे बेईमान मी जे कोनो बात बुझबो। गे केहन दुल्हा हमरा कपार में बथा देलक गे। ये ओहि मर्दा पर हम नहीं रहबौ गे। देखी देखी। ये भौजी हम नहीं रहबै मर्दावा पर ये। दाइ अहाँ एते दिन रसलिए बसलिए ते मर्दावा अहाँके नीक नहीं लागल? कते नीक तऽ है, आब ओहिमे कथी कमी है? कनी हाइटे के ना ये छोट है। सोखा में सोहारी केला के तरकारी अब भये गेलै ए भाऊजी। कोन की ये भेलो? ये दाइ देखी तऽ कैला करै छियै? सास किछो कहलको ससुर? नहीं ना हमरा साउस कहलक ना ससुर कहलक हन। तऽ ननैद लड़ा केलको? मर्दाबा हमरा नहीं सोहाया, हमरा दोसरा से कह दे। देखी आब की करबै? हमरा दोसरा से ये कह दाइ दे। अपना खानदान में कोई दू दू गो सैकल के आइ देखलियै? कन्या बल भरो तू मौसी दब के हो जाइ देखियो छै, तऽ तू केना कह नेंगरा समझा। हेतै, मौसा केना रहि गेलै आइ? ये 7 कट्ठा घरारी बिकतै तऽ बिकतै, लेकिन दोसरा से हमरा कह दिया। देखी देखी। ओहि भुटबा से पर हम नहीं रहबै तऽ नहीं रहबै। साते साते धू त घरारी है अपना, आ 7 कट्ठा कतऽ से बेचबै? कतऽ से बेचबै? ओते तऽ बियाहे में सठा देलियो। जे रहे से तऽ अहाँके बियाहे में लागि गेल, आब कथी बेचबै हम? कथी ई सब बेच दू, कथी कऽ दू? आए माना के मामोला बा लगले रही गेलै। कनिया चित भरल ओकरा आ दिला के बातिया दिलबे में रही गेलै हे। ये दाइ की भऽ गेलै तऽ हमरा सबसे कहू ना। समतोलापुर वाली भाऊजी। ये ढोरिया तऽ हमरा सबके कहू ना की दिक्कत है? देखियौ खाली अहाँ कनबे करै छी, बजबो करै कि अहाँके की दिक्कत है, की भेल? ये दिल के बतिया केकरा केकरा हम कहबै ये? हम भौजाइ छी ना, अहाँ हमरा कहू, हमरा कहू। ओहि मर्दाबे में कोनो दिक्कत होतै, कोनो दुख तकलीफ दैत होतै तऽ हम ओकरा करेजा के मल छोड़ा देबै। हमरा ये कहू ना। भौजी, ये भौजी हमरा दुख नहीं कोई बांट सकै है। देखी तऽ एहन बात। आई दर्दी में हमरा गला में बांधि देलक, हमरा गला के घेघ बांधि देलक गे माय गे ये दाइ, माय। जकरा किस्मत में जे रहै होइबे करै छै। माय बाप त जन्म दै छै, करम थोड़ी दै छै। करम त भगवान ऊपर में लिखै छथिन, किस्मत जेकरा जहाँ रहै छै जोड़ी बंधन लागे के तहाँ लगबे करै छै। भौजी अहाँ नहि बात बुझै छियै। कहू ना की भेल हमरा, कहू त अहाँ हम बात बुझबै। नहि बुझै छियै। ये कहब तब ने बुझबै। देखी त पहिने कह ओकरा में कथी कमीशन कम भेलै आँ? अगे बारह बारह दुखबा झेली के हमहूँ यान हाइट के छोट छै। ससुररिया में रहबे करै छी कगे मैया मदोदारी। 10टा तोरा हमे घरे वाला करबो, बियाह करबो, खानदान में ककरो भेल छै, लोग की कहतो? हाँ? आब तोरा किस्मत में लिखा गेलो दाइ गे, हमरा बुझली? 5 हाथ के मर्दाबा कऽ दे भुटुआ मर्दाबा अपना 5 हाथ नहि के नीक भेटतै तब ने लगैया। लिखल 5 हाथ के रहतौ। मर्दाबा कथी रहै छै? सोना रूपा के रहै छै। आ भुटुआ त कथी भगलु, हो त आदमी, हो आदमी रहै छै। यान कनी हाइट के। अरे हुनर होय के चाही, कमाई धमाई होय के चाही। ये भुटवा त भुटवा है, आ मर्दबा के समतोला से नमहर भ गेलै हँ। ये नमहर भऽ गेलै त आर बढ़िया ना, मिठगर होत का पूरा रस रहतै भरल। आइ चोभा लगा लगा के खाइब। चारिटा बनै हमरो छै। पठा दिअ, नमहर हेतै होय ना? समतोला। आ समतोला पर नहीं केकरो पेड़ न है। हे भगवान, ये कहै तऽ छै सुनू ना, कुछो बुझि रहलियै ना अहाँ सब अरे ओहिमे कुछो। बड़ विटामिन विटामिन सी है कहाँ दू, डॉक्टर सब कहैत रहै छै खबै जे जे लाल टूस हो जेबै। अभी ओकर जूस तते महंगा मिलै छै से मिलबे करै ए है। भौजी, ना ओहिमे विटामिन ए है ना विटामिन सी है। देखी देखी, आइ- अहाँ छी डॉक्टर के लोक है डॉक्टर? अहाँ डॉक्टर छी से बचि गेलै कि नहीं विटामिन सी? ही ही हमरा करै छै। इलाज हमरा रहे तबियत खराब तऽ डॉक्टर बकरे कहने भए गेली। ए भौजी, हाँ। बात जे कहै छी पहिले बात बुझियौ। हाँ कहू ना त। ना विटामिन ई है ना विटामिन सी है। तऽ कथी है विटामिन हमरा बी तऽ है? बुझाइ डिब्बा में भरल घी है। ये दाय तब घी है तऽ की भऽ गेलै? अरे रोटी पर लगा कऽ खाओ, अहाँ कथी कहै छै पराठा बना कऽ खाओ, पूरी सब छानि लियौ, बड नीक लगै छै हे घी के। भगवान, मन करे फंसी दऽ कऽ मरि जैती हम। देखी देखी, इहे सब रंग कहै के छै बात बोलै कुछो छै। घर में बजै है कुछो। अहे सब रंग के बात बोलै छै, कहै छै फसरी लगा कऽ मरि जाओ। दिल के बतिया कोई नहीं बुझे वाला, हमरा देखी दिल के तऽ। बतिया कुछो नहीं बुझे वाला। तऽ कथी होय ओइसे, कथी हम आब बुझी? एहिसँ तोरा कथी की होय तऽ हमके फेंक दियौ, समतोला के उखाड़ के फेंक दू। समतोलो तऽ नीके वाला बात छै, खाइ छै ए, लोक। बात उ नहीं है। तऽ कथी है? से हमर अरीबा भ गेलै अरीबा। के माय के माय, तऽ की भए गेलै? लोग तऽ अहाँके सुनतौ कहै की के ना कहतौ? चाही। यह गो के, यह गो के देखी देखी देखी, ना मर्दबा के उठ होय है ना बैठ होय है, जहाँ जहाँ जाए तहाँ तहाँ बुझाय झोरा में लऽ कऽ ओकरा भागल घुरै है। आइये तऽ अहाँ डायरेक्ट कला ने कहली, तऽ अहाँ समतोला ओकरा कला नाम धऽ देलक, ही कला डिब्बा नाम धऽ देलक। हमरा तऽ मैं देख कऽ लाज लागि गेल ना, केना डायरेक्ट हम कोई बात कहि ये दितियै। तऽ कोनो बात नहि, एना भऽ जाइ छै। हमरो लहिरा में एगो हमर भाई होइतै तेकरो एनते रहै, भऽ गेल तऽ ओकरा प्रेशर कऽ तऽ ठीक भऽ गेलै। तऽ बड़ बीमारी है तऽ भऽ जाइ छै, तऽ कोन बड़का बात है? की कहै 3 छै साल से कनिया? मर्दबा के कहैत अबै छै, 3 साल से जे पाइ कनिया। जोगा कऽ आ ऑपरेशन करा कऽ पानी निकलवा लिअ ओहिमे से। देखी देखी, आ से के पजरुआ खाली सुनै है। अच्छा कोई बात नहीं, आ कहलियै समतोला ना। लऽ कऽ घूमै है। मगिया ई हालात में हमरा छोड़ के भागल, एको रति लाज विचार नहीं भेलै ओकरा। बताओ तऽ कतऽ गेलियै ये? कला कोने छी? देखी देखी, ये कला देखी देखी, आ गेलै। के देखी मर्दबा आबि गेलै। तऽ अहाँ भाग गेलियै ने ये? बापा तऽ घुमि कऽ तू चलि जो, हम तऽ अपन नहीं रहबो तऽ नहीं रहबो, हम दोसरा से कऽ लेब, सासू जी गोर लेकिन लागै छी। अरीबा पर नहीं रहबो। बज्जर खसो तू हमरा अरीबा बेटी पर के नहीं दूध रह। डाले आया। की हमरा बेटी कैला के गारि दै कपार में छियै बैठायल बेचारा के छला? बीमारी है ना, अहाँ कैला गारि दै छियै? सरोजनी जी गोर लागै छी। भौजी कहियो चलि जाइ लए। बैठू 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 लेमान बैठू, हम केना के लेमान के चलि जाइ ला? बड़ा दुख है हमरा। अरीबा पर नहीं रहबै, हमरा बेटी दोसरा के से बियाह कऽ दिअ, हम एकरा पर नहीं रहबै। गे की भेलो, कोन दिक्कत भेलो हमरा लगल भागली हमरा छोड़ के? तऽ भागतो लोग की करतो, बेमारी आवाला रे। समतोला में से पानी बहवा के आबै। आहा। तब रहबै तोरा पर अरे हम। गाछ वाला सब तोला रे के तब खाइ रहबै तोरा छियै। पर हम। आइये बेमारी वाला के के कहतै? बीमारी के कोई लाबे जाइ छै कहीं से? आइ आ भऽ गेलै तऽ की भऽ गेलै? ई आब जनरल बीमारी आब केकरो भऽ जाइ छै। पहिले के जमाना में होइ छलै कि बाप रे बहुत बड़का भारी बीमारी भऽ गेलै, आब ऐसन कोनो बात न है, ले जेबै डॉक्टर से देखा देबै, सब ठीक भऽ जेतै। ठीके अहुँ कहै लए छै कोनो कर्जा सरोजनिया। किछुके कानै ओ छी। तऽ साधारणी बात छै कनिया, इलाज हेतै ठीक भए जेतै। साधारण बात है, साधारण बात जे दुख हमरा पड़े है से हम तऽ लिखला कतक दे केकरा कहबै दिल किस्मत के में बतिया? वएह लिखल रहू। हैं बाबूजी कहू ना, 10-15 हजार रुपया है तऽ कर्जा दिअ ना। हाँ, बहुत मर्दबा से के देबै। ऑपरेशन करवा दै देखी छियै। देखी देखी देखी, लोन ठीक है लोन गए, लोन ठीक है गए। सरोजनी जी कुछ मदद कर दिया हमरा, बोलिए ई हालात में हमरा रहल नहीं जाइए। नहि रहल जाइए। कोन तपसी चुकल छल ह तू? देखै छियै की कहू? कष्ट भऽ गई छ। जुआ गेल होतै, कहीं फुटि गेलै तऽ गड़बड़ा जेतै। जे पैसा कौड़ी लगतै से हम दै छियौ, ओकरा इलाज करेबै, ठीक करा देबै। कथी के मजबा लागल है गे? ढोरिया। ढोरिया गे। ओ भैया, हो भैया, या बोललको। हो केहन मर्दवा कपार में तू बांधि देला हो। जा जा गे, मर्दावा में कोन कमी है? कते नीक तऽ मर्दावा हैं, कोन कमी है का हैं? एक तऽ मर्दवा के हाइट छोट है, ओहि के बाद समतोला से नमर भऽ गेलै। गोर लागै छी। नीके रहू, नीके रहू। आ रह दो, रह दो, रह दो। कोई बात झुके नहीं। में अहाँके दिक्कत होय तऽ कैला झुक के गोर लगै की छी? कहू खड़े साला खड़े गोर से एते ने फूलि गेलै, न न बैठे छै ने उठे छै। अरे पाहुन, एना भेलै केना? बियाह घड़ी तऽ नहि छलै एतेटा। नहीं यौ, नारियल के पानि चुट्टी एते उट्टी काटि लेलक की? ना ना ना, चुट्टी नहि काटलकै। बीस पिपरी काटि लेलक? ना ना ना। कि बिरनी काटि लेलक? कुछो नहि काटलकै। तऽ फूलि केना गेल? नारियल के पानि बहुते पिया गेलै, एक बाल्टी। बुझियौ बुझियौ। वएह एक बेर छड़क मारि देलकै। बिहार में जे नारियल के पेड़ खसलै ना, हाँ, ओ सब नारियल के पानी काटि कऽ इएह पी गेलै। हाँ ठीके कहिए। देखियौ तब ने हेडोसिन फूलि गेलै। तब फूलि गेलै हंटोसी। आइयो जब ओते नारियल छै तऽ हमरो एता पठा देती, हमर माइयो पी लेतै, हमर बहुओ पी लेती के हैं? नहीं यौ, हमरा हवा धए लेलकै, हम पूरा पी लेलियै। हँ, हवा ती अहाँके धरि कहै छै ने राखल। कि कोई हिस्सा खा लै छै तऽ ओ निकलि जाइ छै, से राक्षस हिनका ढुकल निकलि रहे, राक्षस। दाइ तऽ की भऽ गेलै पाहुन के? नमहर भऽ गेलै समतोला तऽ की भऽ गेलै? नहीं, हम नहीं रहबै यहाँ रीवा से पर, हम नहीं रहबै तऽ नहीं रहबै, हमरा दोसरा से कऽ दऽ। हाँ हाँ, अब दोसर से कर। शादी विवाह बार बार नहि होइ छै, एके बार होइ छै, बुझलिही? आब दोसर से कतऽ से करबू? इहे पनीक के कारण हाइड्रोसिन नंबर भऽ गेलै तऽ की भऽ गेलै? ओ तऽ एके गो नम्बर भेल, एगो बचले है, अगर ऊ कहीं नंबर भऽ गेलै तऽ आरो डबल भऽ जेतै उ। ये हाँ, ठीक है, पहिला कहिए। होतै इलाज करा देबै डॉक्टर के, कोनो नीक डॉक्टर के पता करियौ। अरे डॉक्टर के किया कहबै? हम कोनो डॉक्टर से कम थोड़ी छियै कर हैं? अहाँ कथी करबै? अहाँ की करबै अहाँ पर? सबटा एकरा समतोला में से पानि निकालि देबै, रुक। जा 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 जा। अहाँ केना निकालबै यौ साला साहब? अरे क्या गो के हम समतोला में से पानि निकालि देने छियै, एकरो समतोला में से पानि हम निकालि देबै। जा जा जा। भौजी, धाउ, धाउ। ये भौजी, धाउ ना, भौजी, धाउ ना। अरे ये मगिया, बाप रे बाप। एता नहीं कर, एकरा अंदर लऽ जाय पड़तै, घर के अंदर। अहाँ सब बाहरे रहू, तू बाहरे रह, बाहरे रखना चाहिए। चलू पकड़। गे मगिया, ई डॉक्टर है? हाँ, हमर भैया डॉक्टर है। अरे मर जो बता लिया। कएटा बकरी के हम बदिया कऽ देलियै हन, ओकरा अहाँ नमहर नमहर भऽ जायत ओकरा हमही ने गुल्ली निकालि दै छियै। अयो, हम बकरी थोड़ी छियै, हम तऽ आदमी छियै ना। कैसे की? बुझियौ कि बकरी के बच्चा यहाँ छी। हाँ। बुझियौ 9 साल कटा देतै तब। कोई दिक्कत नहीं, कोई अरे दिक्कत नहीं। चलू ना, सबटा पानी हम निकालि दऽ सकै छी। जाओ सबटा पानी, भैया सबटा पानी निकालि दऽ, तब हम साफ ए मगिया, रहब। तू हो रह ने। जा रबो पर अंदर जो। देख तऽ गाड़ी के ला दै छियै। दाइ गे, नया चलू, ठीक नया ठीक भए जेतै भैया, डॉक्टर सब भगवान भगवती के कृपा से हमर सह के ठीक भऽ जाए, नहीं तऽ हमर दुनिया अन्हार भऽ गेल छै। छोरा ठीक भए जेतै ने, तोरा बैस जेबै, हम भगवानो पूजा कए देबै। आ बाबुओ बाबुओ। भाई भोग देल के पानी निकालि रहले हन। कहली ने कि छोट मोट रत्ती रत्ती के निकालि दियक पानी। दाइ हे गे, हम केना जेबै? जो तोरा अपना से। ए चौठी चान, हमरा सह के निकला ले कऽ दिह, जोरा नारियल तोरा हम चढ़ेब, 5 गंदा पूरी चढ़ेब, बुझला? आ तोरा हम पूजा करब, चौठी चान पूजा भऽ करब। जेतै दाइ, सब पूरा सब सब चीज देखियौ नीक भऽ गेलै। देखियौ सटकि गेलै ने, देखी दाइ घर में। हाँ। अब सीधा रहो, सीधा रहो, सीधा रहो, सीधा रहो। देखू देखू, हाँ, नाम नाम हमरा सह के समतोला छोट भऽ गेल, हमरा सह के समतोला छोट भऽ गेल। अहाँ हमरा नाच नहि करू, नाच नहि करू, ठीक भऽ गेलै तारा। कते अच्छा बात। रुपया बचा देले जे तोरा पता हौ? हाँ, 15,000 रुपया डॉक्टर लीते तऽ अभी। देती तऽ 15-20 हजार रुपया ऑपरेशन के लीती। हाँ ना, 1.5 लाख रुपया मांगले रहे, 1.5 लाख रुपया। धन्यवाद भैया, तोरा धन्यवाद करै छियै का जे हमरा सह के दुख तू पार कऽ देला। तेहन दुआरे कहै कि सब कुछ के नॉलेज रखे के चाही इंसान के, न जाने कखनी कोन चीज के जरूरी पड़ि जाए। आइ हम हॉस्पिटल के धक्का में जैती तऽ कते रुपया हमरा लागी? हमरा कहलकै 15,000, कहलियै देबो। ठीक है, आब जेबै ने आब साइड तऽ ठीक हौ ना? हम इएह सह लऽ कऽ रहब। ठीक है, जा। इएह सह। तोरा बिना हमरा नहीं नीक लागैत रहे, बता। नहि कानू, जे आलू। दुख छल से पार भऽ गेल, बुझली? आलू दालू। फेर अब कोनो बुझाइया कनि हल्का, नहीं तऽ लागे 10 किलो के अथी मठरी बान्हल है, मठरी। जाओ, अबैत जाइत रहब, ठीक ना? भैया, गोर लगै छी। नीके रह, नीके रह। भौजी, गोर लगै हाँ, खुश रहो, खुश रहो। गोर लागै छी भाईजी। सब छी, गोर लगै छी। खूब नीक रह। खुश रहो, हमर लेमान, दुख खुश दूर रहो, भए गेल। गोर लागै छी। ले जा। आब नहि कहिए नेमहान के नारियल के पानी आब नारियल के पानि तानि नहि ना पीबै। आब हम एकरा मना कऽ देबै। नारियल के पेड़ के काटे के हटा दिहे। बाप ने मर जा पान आर पियो नारियल का। ससुर के कहिए नारियल के गाछ काट देतो। हाँ हाँ, अंगना में से कटवा के हटवा देबै। हाँ। ठीक है। नहीं तऽ ई बाँह पर तऽ फेर पानि पी लेतै। गाछे के काटि चलो के जाओ। चलो घर चलो, अपना घर चलो। बाप रे बाप, एते हंसी खुशी से बियाह शादी केलियै तब देखी तऽ केना कऽ के घुमल घुमल चलि एलै। कते खर्चा केने रही, तब? हमरा तऽ ओकरा टेंशन दिमाग नहीं काम कलको, तो ओकरा देखलको इतना तो ओकरा अथी मन घबरा गेल। ककरो दिल हरा जाइ छै, बीमारी भए गेल घर वाला। हाँ, हाँ। तै पर एना करे लगलै। चल खैर छोड़, केनाहितो ठीक भऽ गेलै ने, पानी सबटा निकालि देली, आब दुनू से आब ओ नीक जकाँ रहतै। हाँ, अपन भगवान फेर घर कहियो अगर भरियो जेतै तऽ फेर सिर से निकालि देबै की। ठीक। भाय तऽ बुझिए गेलही। हाँ, हाँ, छै सबटा बुझि खच्चर, किछो पी लै छै, किछो खा लै छै। की करबी? लाउ, खाना बनल है? हाँ, लाबै छी। लाउ लाउ, खाना लाउ। ले, हमहूँ जाइ छियै ओना देखबो कनि बकरी पशु के। कतऽ जाइ छी? चौरी दिस जाइ छी कनि। बुझी तोरा खाली बकरिए पर लागल रहियो, आम गाछी में जेबी टुकला सब ओ नमहर नहि नमहर भऽ देने छै, बकरियो देखबै, आमो देखबै, सब काम हेतै। गेलै। निकालियै ये? हाँ, निकालै छी। निकालू ना। और अहाँ सब की टुकुर टुकुर मुँह तकै छी? आँय, देखलियै? अरे पति जैसन भी हो, आनर होय, लांगर होय, चाहे बहिरा होय, चाहे कुबरा होय, पति पति होइ छै। आँय, देखियौ हमरा बहिनके ढोरबी कुमारीके कनि ओकर समतोला नम्हर भऽ गेलै, ताहि लए बुझियौ घुमल घुमल भागि गेलै, कोइ हम नहि रहू ओकरा पर। देखू, ई सब तऽ भगवानके देन छै। आँय, जकरा नसीबमे जकरा किस्मतमे जे लिखल रहै छै से होइ छै। आँय, तऽ एते हार मानैके चाही, छोड़ि दैके चाही, एना नहि करैके चाही। किस्मतमे जे लिखल रहै से होइके चाही। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि जे गलती हमर बहिन ढोरबी कुमारी केलकै से गलती अहाँ सब नहि करब, नहि करब।